106 मेगाहर्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। विद्युत चोरी नियंत्रण अभियान से 2 लाख रुपया से बेसी राजस्व संकलन। पुलिस आ विद्यार्थी बीच झड़प, 6 राउंड आंसू गैस प्रहार, आधा दर्जन विद्यार्थी घायल। वर्तमान सरकार कोनो भी हालत में राष्ट्रीय सहमति के रूप में परिवर्तन होब नहीं सकत, माधव कुमार नेपालक कहब। विद्युत महसूल बढ़ाबी परत ऊर्जा मंत्री के कहब। 2020 कप क्रिकेट में आई फेर नेपालक जीत। नेपाल विद्युत प्राधिकरण शाखा सर्लाही विद्युत चोरी नियंत्रण अभियान से 2 लाख रुपया से बेसी राजस्व संकलन केने अछि। जिलाक विभिन्न स्थान में संचालन भेल अभियान से प्राधिकरण 122 गोटे के कार्रवाई क क राजस्व संकलन केने अछि। चोरी नियंत्रण अभियान से अन्य लाखों मोल बराबर के सामग्री सेहो बरामद कयल गेल प्राधिकरण शाखा मलंगबाक प्रमुख दीपेंद्र राज द्विवेदी जानकारी देलनि। बीतल साउन 25 गते से शुरू कयल गेल हुकिंग नियंत्रण अभियान से प्राधिकरण बरामद केने मध्ये 4 थान पंखा, 4 थान पानी तामन वाला मोटर, 2 थान मिल के मोटर, 4 थान रंजा लगायतक अन्य सामग्री लेबऽ संबंधित व्यक्ति नहि आयल अछि। आइ धुनसाक हंसपुर कठपुला वार्ड नंबर 2 आ 8 में अधिकार नामक चेतनामुखी नाटक संपन्न भेल अछि। स्वयं सहायता समूह कठपुलाक सदस्य सभक उपस्थिति में देखाओल गेल नाटक में कुष्ठ रोग कीटाणु से होय या एहि से प्रभावित व्यक्ति सब आ असहाय सब मिल कऽ गठन कयल गेल समूह समाज के लेल विभिन्न कार्यक्रम क भेदभाव मुक्त बनाब विभिन्न कार्यक्रम करऽ के संदेश देने छल। कृष्णहरि घिमिरे के संयोजन तथा अरुण कार्की के निर्देशन में भेल नाटक में रामकृष्ण लामी छाने, भगवान आचार्य, कृष्णहरि घिमिरे, अरुण कार्की सहित कलाकार सब अभिनय केने छलथि। आई बैसल मंत्री परिषदक बैसार से राज्य पुनर्संरचना आयोग संयोजक में डॉक्टर मदन पजियार के नियुक्त करे के निर्णय कयल गेल अछि। तहिना क किछु दिन पहिने राजीनामा देने शिक्षा सचिव शंकर पांडे के राजीनामा सेहो स्वीकृत कयल गेल अछि। सरकार के 100 दिने कार्यकालक बारे में छलफल करब बैसल बैसार कहल गेल बादो एहि विषय में खासे छलफल नहि भेल सरकारक प्रवक्ता एवं परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश जानकारी देलनि। सामुदायिक वन में हस्तांतरण भेला बाद महतरीक बर्दी बांस में रहल एक नांगे डाँडा भेला बाद हरियाली बनल अछि। बर्दी बांस 3 में रहल पंचो डाँडा वन समुदाय में हस्तांतरण भेला बाद नांगे डाँडा हरियाली में परिणत भेल अछि। 2060 साल में समुदाय में हस्तांतरण भेल वन में एखन सखुआ के घनगर जंगल बनल अछि। समुदाय में हस्तांतरण होबऽ सँ पहिने स्थानीय वासी सब वन मीच कऽ बाड़ी झाड़ी बनबैत आयल छल। पूर्व प्रधानमंत्री तथा नेकपा एमाले के नेता माधव कुमार नेपाल वर्तमान सरकार कोनो भी हालत में राष्ट्रीय सहमति के रूप में परिवर्तन होब नहीं सकत बतौने अछि। वर्तमान सरकार मधेसी मोर्चा संग भेल 4 बुंदे समझौता के जग में बनला कारणे ई सरकार राष्ट्रीय सहमति के सरकार में परिणत होब नहीं सकत नेता नेपालक कहब छलनि। सुर्खेत के वीरनगर में प्रेस चौतारी नेपाल आयोजना केने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में नेपाल 49 सदस्यीय मंत्रिमंडल गठन कर के काम क क सरकार कीर्तिमान कायम केने टिप्पणी कल्याण। अपहरणकारीक समूह महतरीक बदिया बनचौरी से अपहरण कर खोजने एक युवक अपहरण होबऽ से बचल अछि। जनकपुर वार्ड नंबर 3 रहनिहार चंद्र शाहक 21 वर्षक बेटा देवराज शाह अपहरण होबऽ से बचल अछि। अपन घर से जनकपुर आबि रहल समय अपहरण कर खोजने समूह शाह के गौवा बाट बटोही सभक अपहरणकारी सभक प्रतिकार कयला पर ओ सब भागल छल। शाह अपना के पैसा लेबऽ के उद्देश्य से अपहरण कर खोजने नकाबधारी के अपने चिन्ह सफल भेल बतौने अछि। शाह के अनुसार अपना के अपहरण कर खोजने नकाबधारी महतरीक बदिया बनचौरी वार्ड नंबर 9 रहनिहार श्री प्रसाद शाह, ओहि ठामक दिनेश शाह, ओहि ठामक सुरेश शाह रहल बताओल गेल अछि। जनकपुरक मुजेलिया स्थित इलाका प्रहरी कार्यालय के आगू आई बेरिया में बसक ठक्कर से एक विद्यार्थी के मृत्यु भेल अछि। मृत्यु होबला में जनकपुर वार्ड नंबर 4 पिरड़िया माई स्थान के अंदाजी 22 वर्षक सर्वेश लाभ कर्ण रहल पुलिस जनौलक अछि। ज 2 प 2385 नंबरक मोटरसाइकिल पर 3 गोटे सवार जनकपुर मेडिकल कॉलेजक विद्यार्थी के ट्रैफिक पुलिस रोकला बाद पाछू से काकड़भिट्टा से जनकपुर दिस आबि रहल ना 2 ख 3407 नंबरक बस ठक्कर देला के बाद कर्ण के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। मोटरसाइकिल पर सवार आरो 2 गोटे गंभीर घायल भेल अछि। घायल होबय वाला में महोत्तरी बजराही के प्रवीण कुमार झा आ जनकपुर 7 के जितेंद्र सिंह रहल अछि। घायल प्रवीण के इलाज जनकपुर अंचल अस्पताल में भ रहल अछि त सिंह के इलाज जनकपुर में संभव नहि भेला सँ बाहर पठाओल गेल अछि। ई तीनू गोटे जनकपुर मेडिकल कॉलेजक एमबीबीएस के तेसर वर्ष में अध्ययनरत विद्यार्थी रहल बताओल गेल अछि। घटना के बाद आक्रोशित विद्यार्थी स्थानीय वासी सब ठक्कर देबय वाला बस आ एकटा और दोसर ज 1 ख 605 नंबरक रामगोपालपुर रूट में चलय वाला पंचमुखी वीडियो कोच बस में आगि लगा देलक अछि। आगि लगी सँ ठक्कर देबय वाला बस में पूर्ण रूप सँ क्षति पहुंचल अछि। आगि के जनकपुर नगरपालिका सँ गेल बरुण यंत्र नियंत्रण में लेने छल। एहि बीच आगिजनी आ तोड़फोड़ होबय लगलाक बाद नियंत्रण करऽ धनुषा से गेल करीब 300 के संख्या में सशस्त्र पुलिसक टोली आ विद्यार्थी तथा स्थानीय बीच किछु कालक लेल झड़प समेत भेल छल। झड़प के नियंत्रण में करब पुलिस लाठीचार्ज करऽ के संगहि 6 राउंड आंसू गैस सेहो प्रहार केने छल। झड़प के क्रम में सुनील दास सहित आधा दर्जन विद्यार्थी सामान्य घायल भेल आ ओकरा सबक इलाज जनकपुर अंचल अस्पताल में भ रहल पुलिस जनौलक अछि। एम्हर मृतक के सबके पोस्टमार्टम के लेल जनकपुर अस्पताल में राखल गेल अछि। ऊर्जा मंत्री पोस्ट बहादुर बोगटी 200 मेगावाट के नया डीजल प्लांट जड़ान कयला पर भारत से 100 मेगावाट विद्युत आयात क लोड सेटिंग के काम कम करऽ के 5 घंटा में लाबऽ के तैयारी भ रहल बतौने अछि। वो ठंडी में लोड सेटिंग कम करऽ के योजना के साथ सरकार काज कर रहल बतौलनि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ आयोजना कयने साक्षात्कार में ऊर्जा मंत्री बोगटी डीजल प्लांट आ भारत से बिजली लाबऽ के योजना कार्यान्वयन के प्रस्ताव मंत्री परिषद में ल जाय के जानकारी दिलनि। वो नेपाल आ भारत बीच विद्युत व्यापार बढ़ावा के ट्रांसमिशन लाइन के क्षमता के विस्तार काज भ रहल जानकारी दैत मुजफ्फरपुर से बर्दीबांस प्रसारण लाइन मरम्मत के बाद 100 मेगावाट विद्युत आपूर्ति हैत बतौलनि। वो नया डीजल प्लांट आ भारत से विद्युत लाबऽ नहि सकब त एहि वर्ष सेहो 16 से 18 घंटा धरि लोड सेटिंग हैत जानकारी दिलनि। बेर बेर संबंधित निकाय के जानकारी करेब तो मांग पूरा नहीं भेला बाद जनकपुर चुरट कारखानाक मजदूर सब सड़क पर उतरब बाध्य भेल अछि। कारखाना के संयुक्त मजदूर संगठन के पूर्व घोषित कार्यक्रम अनुसार आइ सेहो ओ सब आंदोलन कर रहल अछि। अगहन 19 से 27 गते धरि जनकपुर नगरक विभिन्न भागक परिक्रमा करऽ के कार्यक्रम अनुसार आइ ओ सब दोसर दिन सेहो विभिन्न बैनर सहित नगर परिक्रमा करैत आंदोलन केने छल। एहिसँ आगू जनकपुर चुरट कारखाना लिमिटेड के मजदूर सब 1 घंटा 2 घंटा 3 घंटा करैत समय बढ़बैत जिला प्रशासन कार्यालय धनुषा में धरना दैत आबि रहल छल। मुदा ओकरा बादो कोनो सुनवाई नहि भेला पर आ मांगक विषय में सरकार गंभीरता नहि देखौला पर सड़क पर उतरब बाध्य भेल रैली में सहभागी एक मजदूर बतौलक अछि। बंद रहल फैक्ट्री के संचालन कर्मचारी सबके बाकी बकाया रहल दरमाहा देबऽ के, रोजगारी के गारंटी करऽ के मांग सहितक विभिन्न मांग रखैत मजदूर संगठन धरना देने बताओल गेल अछि। शीघ्र मांग पूरा नहि भेल त और सशक्त कार्यक्रम सब करऽ के मजदूर संगठन चेतावनी समेत देने अछि। ललितपुर में सोन दोकानक एक गोटे कर्मचारी के हत्या भेल घटना नहि सेरायल पबिते काठमांडू के पेप्सी कोला में फेर से एक युवक के हत्या भेल अछि। पेप्सी कोला 35 निवासी 27 वर्षक गोविंद ढुंगाना के घेंट रैत क हत्या कयल गेल अवस्था में लाश आइ भिनसर भेटल अछि। विभत्स तरीका से हत्या कयल गेल अवस्था में ढुंगाना के लाश हुनके घर नजदीक गली में भेटल छल। मृतक ढुंगाना नेपाल वायु सेवा निगमक एक कर्मचारी छलथि। बीतल राति हुनका हत्या कयल गेल पुलिस जनौलक अछि। एसीसी 2020 कप क्रिकेट में आइ सेहो नेपाल कुवैत विरूद्ध 1 रन से जीत हासिल केलक अछि। त्रिवी मैदान कीर्तिपुर में भेल खेल में पहिल बैटिंग केने नेपाल 6 विकेटक क्षति में 126 रन बनौने छल। नेपालक लेल प्रारंभिक बैट्समैन सुभाष प्याकुरेल सर्वाधिक 40 रन बनौने छल। जवाब में कुवैत 19 ओभर 5 बॉल में 125 रन में ऑल आउट भेल छल। नेपालक लेल पृथु बास्कोटा अंतिम ओभर में महत्वपूर्ण 3 विकेट लेबऽ में सफल भेलनि। एहिसँ आगू नेपाल हांगकांग के 2 विकेट से हरौने छल। अनिश्चितकालीन बंद रहल नेपालक एकमात्र रेलवे सेवा आइ सँ दैनिक 2 बेर संचालन मे आयल अछि। आइ भौतिक योजना तथा निर्माण मंत्रालय रेलवे विभागक पदाधिकारी आ प्रमुख जिला अधिकारीक पहल में भेल वार्ता में कर्मचारी के मांग प्रति भौतिक योजना तथा निर्माण मंत्रालय संवेदनशील रहल आ मांग पूरा करऽ के पहल भऽ रहल बात मौखिक रूप सँ जनौलाक बाद रेल सेवा संचालन के लेल निर्देशन आला सँ आइ सँ रेल सेवा संचालन में लाओल गेल संयुक्त रेलवे कर्मचारी यूनियन विज्ञप्ति मार्फत जनौलक अछि। एहिसँ आगू बीतल अघन 15 गते रेलवे के कर्मचारी सब ऊपर रेलवे के महाप्रबंधक सुरेश प्रसाद यादव भाड़ा के गुंडा लगा कऽ गाड़ी बेइज्जत करऽ के संगहि पीटपाट करबौने मधेसी श्रमिक फोरम नेपाल रेलवे इकाई समिति जनकपुर आरोप लगबैत रेलवे के सेवा अनिश्चित काल के लेल बंद करौने छल। संयुक्त रेलवे कर्मचारी यूनियन द्वारा आइ जारी विज्ञप्ति में 15 गते साँझ में बिना कोनो जानकारी देने रेलवे महाप्रबंधक यादव बाहर के 10-12 गोटे के ऐन कार्यालय के ताला तोड़ने आ रेलवे के दर्ता चलानी किताब ल गेल कहैत अघन 16 गते सँ महाप्रबंधक के पद मुक्ति सहितक 4 सूत्रीय मांग रखैत अनिश्चितकालीन रेलवे सेवा ठप कयल गेल जनाओल गेल छल। जनकपुर नगरपालिका में विभिन्न ठाम में भेल ग्रेवल में अनियमितता भेल रहस्य बहरायल अछि। जनकपुर नगर के विभिन्न ठाम में ग्रेवल कम खसा कऽ बेसी टिप देखबैत अनियमित भेल राजनीतिक संयंत्र के प्रतिनिधि सब आरोप लगौने अछि। बरसात के समय में नगर के विभिन्न स्थान में जनकपुर नगरपालिका ग्रेवल के खसौने छलैक। विभिन्न राजनीतिक दल के प्रतिनिधि सबके सिफारिश एवं कर्मचारी सबके सक्रियता में ग्रेवल खसाओल गेल छलैक। सद्भावना पार्टी के जिला उपाध्यक्ष एवं नगरपालिका के राजनीतिक संयंत्र के प्रतिनिधि डॉक्टर रामचंद्र चौधरी ग्रेवल के काम राजनीतिक संयंत्र के सहमति के आधार में नहीं भेल शिकायत केने छथि। वो राजनीतिक संयंत्र से अति आवश्यक ठाम में ग्रेवल खसाबा के योजना शाखा के कहलाक बादो अत्यधिक मात्रा में ग्रेवल खसाबा के सहमति नहीं भेल बतौने अछि। चौधरी के अनुसार राजनीतिक संयंत्र से खसाओल गेल ग्रेवल के संबंध में अनुगमन सेहो नहीं भेल बतौने अछि। वो खसाओल गेल ग्रेवल बारे में राजनीतिक संयंत्र से अनुगमन करऽ पड़बाक में जोर देने अछि। एहि बीच नगरपालिका के योजना शाखा प्रमुख इंजीनियर वीरेंद्र कुमार यादव ग्रेवल खसाबा के क्रम में कोनो अनियमितता नहीं भेल दावी केने अछि। वो अनियमितता भेल पुष्टि भेला पर अपने सार्वजनिक ठाम में आत्महत्या करब तैयार रहल सेहो बतौने अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। विद्युत चोरी नियंत्रण अभियान सँ 2 लाख रुपया सँ बेसी राजस्व संकलन। पुलिस आ विद्यार्थी बीच झड़प, 6 राउंड आंसू गैस प्रहार, आधा दर्जन विद्यार्थी घायल। वर्तमान सरकार कोनो भी हालत में राष्ट्रीय सहमति के रूप में परिवर्तन होबऽ नहीं सकत, माधव कुमार नेपालक कहब। विद्युत महसूल बढ़ाबी पड़त, ऊर्जा मंत्री के कहब। 2020 कप क्रिकेट में आई फेर नेपालक जीत। एहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे टा करब। ता धरि के लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी कपन बात ऐसा सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी कपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी। एफएम 106 मेगा।